हर हर महादेव। हम प्रभाकर मिश्रा। एखन अहाँके लगन आबि गेल छै, सबके बहुत के दिन तीन तका गेलनि। तऽ देखियौ कते शादी के जे अहाँके विवाह जे छै तकर कार्ड एलैए, देखाबै छी अहाँ सबके। अहाँके गिरजानंद जी के विवाह छनि, ओ सोहास के छथिन, सोहासे के छथिन ने, वएह गिरजानंद ने। हाँ, तऽ उनके देखियौ कते शादी के कार्ड, फेर बार बार हमरा शादी कहा जाए, विवाह के कार्ड ऑफिस पर देखियौ। एलियै भाईजी। हाँ। अहाँ कहबै तऽ भाईजी एक एगो कार्ड पर 4 आदमी के वैलिडिटी छै। एक एगो कार्ड पर 4 आदमी जा सकै छै। टोटल हमरा लागे 10-15 टा अछि अहाँ लग। 16 गो छै। 16 गो, तऽ 16 चौका 64 आदमी जा सकै छी। आ गाड़ी कए गो पाँच गो रहतै? गाड़ी। हाँ। अपन गाड़ी अहाँ अंदर कऽ लेबै, जे जेना आयत ओहिके मिल जायत। अच्छा। सब हाई लेवल गाड़ी चाही। सब हाई लेवल गाड़ी। हैया देखियौ एतऽ आर सब छथि। कोनो गाड़ी नहि भाईजी। लोकल कोनो गाड़ी नहि रहतै ने। आब अहाँके विवाह वाला मौसम आबि गेल छै, हर जगह अहाँके विवाह हर जगह मिलत। हमरा लागैए ई 30 तारीख तक मे हमरा एखन तक 5-6 टा कार्ड आबि गेल है, आ सबसँ ज्यादा 30 तारीख के 30 तारीख मे लगभग 4 जगह से आबि गेल है। आब जे किनको नोत या हकार देबके हैत तऽ 30 तारीख के नहि देब, ओहिसँ आगा हम एखन बुक भऽ गेल छी। आब हमरा डायरी मेंटेन करऽ पड़त जे कहिया कतऽ जायके छै, नहि तऽ एनामे चुकि जाइ छी ने, गड़बड़ा जाइ छी। ताहि दुआरे आब हमरा एगो डायरी लिखऽ पड़त जे कहिया कतऽ जेबाक छै। आ ई तऽ देखियौ ई सजा के राखि रहल छै, सब आदमी के मिलतै। आयो ई जे एकर मार्केट अहाँ लगेलियै, सबके ठीक अहाँ एके बेर लऽ लेलियै की? आँ? सब दलबल आदमी के ने। देखियौ तऽ सबटा सबसँ ऊपर में अहाँ अपन सजा लेलियै हो। देखियौ तऽ शशि मिश्रा, अरे देखियौ सबसँ ऊपर अपने सजा लेलथि आ मुखिया जी के नीचा धऽ देलखिन। हाँ, तऽ एखन मेन बात छै। चलू एकटा खुशी होइया जे हर जगह जायब, कम से कम बराती तऽ घूमब। गाँव में रहि के एते तऽ फायदा अइ जरूर। बाहर वाला सब तऽ खूब गारि पढ़ैत हेतै, हमरा बुझल अइ जे घर पर रहि के खूब भोज खाइ छौ। नहि कोनो बात। जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार।